ओ हमरा नीक न लागे हो, ओ हमरा नीक न लागे। चल दिल्ली आसाम आई जाइ छी ओ मीता, अपन मिथिला धाम आई जाइ छी ए मीता। कहाँ छै कमला आ कोसी बलान रे, कहाँ छै अंगना आ नमहर दलान रे। हो भूखल सुतलो जरा है छलहुँ अपने ही गाम, आई जाइ छी ए मीता, अपन मिथिला धाम आई जाइ छी ए मीता। 2 दिनसँ भूखल छी, किछु खेलहुँ पीलहुँ या नहि, भूखसँ हालत खराब अछि। आ ककरो देखतो नहि छियै जे किछु भीख दऽ देत खाय पियै लए। ककरा कहबै, हम तऽ अपने भूखल छी। ए मालिक, अरे बा, करे भीख दऽ दिअ। अरे कौन है, कौन है, काहे रोक दिया, काहे रोक दिया, क्या बात हुआ? किछु खाइ लए दिअ, भूख लागल। अरे बाबा रे बाबा, भिखारी सबको भी ना एक आदत हो गया है, जहाँ कोई बड़ बाहर भैया का देखता है कि मालिक भीख दे दिए, साहेब भीख दे दीजिए। क्या बात है। अरे बाबा आप भी है ना, हाँ? अरे आप बूढ़े हैं, आपको बेटा पुतो सब नहीं है, हाँ? जो कमा खटा के खिलाएगा पिलाएगा, हाँ? आप जो भीख मांग रहे हैं, एगो ढंग धर रहे हैं आप लोग। क्या बात हुआ? अरे बाप रे बाप, अरे जब तक हम इन लोगों को देंगे नहीं तब तक ये लोग जाएगा नहीं, जाएगा नहीं, आ जान नहीं छोड़ेगा ये हमको, जान नहीं छोड़। जाइए ना बाबा स्टेशन पर मांग लीजिए ना भीख। बाप रे, ई तऽ हमर बेटा छै, हमरा जे देख लेती तऽ की कहतै, एकरा तऽ बड़ तकलीफ हेतै, तेँ के मुँहे झाँपि लै छी। क्या बात? हमरा किछो खाय लए दिअ मालिक। आ 2 गो रुपया है, देखिए देखिए बाबा 2 रुपया है, रख लीजिए अभी, समझे कि नहीं? अच्छा ठीक है। अरे बाबा सुनिए, इधर इधर घूमिए। अरे बा, ये तो मेरा पापा है। पापा ये सब क्या कर रहे हैं आप? कटोरा लेके आप रोड पे भीख मांग रहे हैं? अरे क्या चीज का कमी हो गया पापा? पापा ये सब कैसे, ये सब कैसे हो गया? अब भिखारी बन गए। बौआ हम तो तोरा कहै ले चाहे छलियौ, सुनऽ चाहे छ तऽ सुन, सुन कहै छियौ बेटा। खाना पीना बना लै छियै आ दुनू प्राणी बैठ कऽ आराम से खा लेबै। आँय हम छै, हमर घर वाला है, दोसर के है हमरा जे तकरा ला जब खाना पीना बनाबे ला। कहलखिन हमर घर वाला से सवेरे सकाल बना लीजिए खाना आ खा करके चलेंगे कनका बाजार के तरफ घूमने। ये कनिया के हम छी। कथी हम छी? कथी करे ला आइलखिन आंगना में? आ कथी ला चलि एलखिन से कहथिन त हिनका कहने छलियै ना से दूरा पर बैठल रहथिन, आ घरे आबे के कोन जरूरी छलैया? आ हिनका बीमारी जे धो लेने घरे जिया कहथिन तऽ सबके ने पड़तै। आ ये कनिया हमरा कोन बीमारी है? देखै छियै कि दिन से खाली तो हमरा कहै छ बीमारी छै, बीमारी छै। खाय लए आबै छियै हंगामे तऽ दूध काटि कऽ भगा दै छ। एना कतौ लोक ससुर के केलकै? हे तू हमर पुतहु छ, बेटी जकाँ छ तू हमर। जाते ने गाँव में बहुते कोई के घर है, बहुते कोई के घर उठते उठते ने गाँव में बहुते कोई के घर है, जाके अरे केकरो कनिया, घर में हमरे सबटा अर्जल है, हैं? अरेज अरेज के दुनू बेटा के लेल रखलहुँ, एकटा बेटा बाहर कमाइया, एकटा गाम में रहे। उठथिन ना कानै छथिन कथी ला, हमरा नहि नीक लगैया, हमरा नहि एना नीक लगैया। ई क्या हुआ कर रहा है? क्या क्या कर रहा है शहर में? क्या, क्या? हम नहि काय काय कर छी, मन से मर देबै तोरा बाप तो मिर्गी आयल हो जब 20 घंटा हमरा जान के पीछे पड़ल रहैया। इएह होइ छै रे बौआ, हैं? बाप छियौ कोनो घर के नौकर नहि छियौ। हैं? जखन अबै छियौ तोहर कलिया हमरा दूध काटैत रहैया, मारैत रहैया, हैं? तऽ मालिक छै घर के ऊ तऽ की करतै? हाँ, हैं? कहि देबै हम तऽ तो कहि अगर देबै। हम कर जाती बुढ़वा बुढ़ौरा हम नहीं मानबो। से कहि दै छियौ। अरे हम कोई नहीं। नहीं, कोई नहीं। कोई नहीं। नहीं, जा एगो जा हम जा। छियै। अरे। छोटका बेटा के नहीं कहते जे पैसा करी भेजेला, अब त से निकल जाथिन, अतः रहे के कोई जरूरत नहीं है हिनका। अरे करे हाँ, करे दो, सब्जी दो। तो उ जाय बाजे। बड़का गो दुनिया है, जाके भीख कतऽ जेबै यार? अरे कतऽ जेबै? ले ले करिया, हमरा ले भगवान। लथी पहिना निकाल घर से, निकाल। ओ निकाल ही यहाँ पर अंगना में खा ला मांगला पच्चा खसवा नहीं त तंग जब रहै 20 घंटा ढो ढो को तंग अंगना में रहै जाबे। छी। अरे वाह, इतना बड़का दुख आपको भौजैया ने दिया है। छी, कैसे भौजैया हो गई, कैसे हो गई जे मेरे पापा के इतना बड़का दुख तकलीफ दिया है, घर से निकाल दिया है। अब भाईजी कुछ नहीं बोला पापा? क्या भाईजी कुछ नहीं बोला? रे वो तोर मुगिया बाबा गेल रे बौआ, हमरा दशा होइ छल आ ओ किछु नहि बजै छलैए, किछु नहि बजै छलै। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अगर भाईजी नहीं कुछ कह सकता है ना अपने परिवार को, तो हम उसको सबक सिखाएंगे। मेरे बाप को दुख देगा, तकलीफ देगा, उसको तो छोड़ेंगे नहीं। चलिए पापा, देखिए ई चांदी के बनवा दिए हैं, कैसे लग रहा है? बहुते निक लगैयो। अहाँ बनबै कहीं खराब रहलै एखन का पहना। 8000 रुपया पड़ा था इसको। 8000? हाँ। यो। महंगा नहीं हो गया लगन समय से? से तऽ सही कहै छै, बड़ा सोना चानी महंगा भोग गेलै। सुविधा हँ। थोड़े है, अभी लगन के हाँ। लेके महंगा है। ए, लगा देलियै? हाँ हाँ, लगा दिए। देखो ना, नीक लगे है कि नहीं हमरा? ये देखिए कितना खुलता है इस साड़ी पर। सच में? पसंद अरे है तो एकदम अपने- टान लग रहा है भौजी। ए, गोर लगता है। निके रह, निके रह, निके रह। गोर लगती है। हाँ, अच्छा, हाँ, अचानक। हाँ। अरे, अचानक क्या है, अरे गांव है तो गांव आएंगे नहीं? नहीं नहीं नहीं, करना नहीं भी बउआ। और सब बढ़िया? आइयो बउआ। भैया। हाँ हाँ, बढ़िया छै बउआ, बढ़िया। आयो बौआ, पहिले तऽ यहाँ आबै छलै तऽ फोन करै छलियै हमरा जे भाभी आबि रहल छी, बैसू ना, कते दूर से अरे आलो, क्या हो थाकल गया, मारल। हम सोचे कि क्या फोन तोन करे, डायरेक्ट एकदम सरप्राइज कहते हैं, सरप्राइज दे। सरप्राइज दे। अरे सबको अंगना में देख रहे हैं, लेकिन बाबू के नहीं देख रहे हैं। अंगना में कहाँ है? बाबू बुढ़बा के तो हम बिलगा दिली मार पीट के अंगना में से। की कहिए, की कहिए, किछु नहीं की तो हम तो किछु तो कहऽ पड़त ने। अरे चुप न। अरे कुछ पूछ रहे हैं। हाँ बाबू, अब ये खाइल खाइ आ खा के तुरंत दूरा पर गेले। दूरा पर? हाँ। अरे दूरे रखे तो आए हैं, कहाँ देखे हैं दरवाजा पे? अपना दरवाजा पर नहीं छले? हाँ। नहीं तो। गाँव में गेल होते केकरो केकरो से अरे मिले छुले बुलाइए ला। ना, बुलाइए ना भाभी, बुलाइए घूमे ना। ला गेल हेतै बौआ कतौ गे। यौ। हाँ। अहाँ कथी मुँह तकै छियै? जाउ ना, बाबू के बोलै ले आइयौ ना बाबू के। एहिना मारि पीट के भगेलियै हम, हम के भगेलियै। बज्र खसुआ, अहाँ जानै छी, हम जानै छी, बाबू के भगा देने छियै। आँय, अब ई नहीं ने जानै छी, जब ने उम्रे बैठल हम ओकरा दुआ पर चल। बौआ, बजे नहि आबै छियौ। बजाइए, बजाइए भैया, बजाइए। गेलै है बचाबै ला। कहली बौआ यौ, अहाँके भौजाइ छी। हँ, बैसू। अहाँ कहलियै कते कमेलियै उमेलियै है? अरे कमाई धमाई तो बुझिए एकदम, अरे बढ़िया अरे रुपया इतना दिया। दिन से रहते थे दिल्ली में तो कमाएंगे नहीं? आ कहली बौआ ये कथी खेबै अहाँ, जे हमरा फटाक से निकलि दियौ, हम फटाक फटाक चूल्ही में आँच जोड़बै, बना कऽ धऽ देबै। भाभी, क्या खाएंगे? पहले हम बाबू से भेंट करेंगे तकर बाबू बाद। से? हे भगवान, बाबूजी क्या कथी? बाबू ठीक रहता था ना? बाबू के तो हम कोई चीज के दिक्कत दै छियै, टाइम से नाश्ता, टाइम से खाना बाबू के। अच्छा। जे कहै छथिन, खीर कचौड़ी मटर पनीरो खइयो खइयो। मानदान बहुत करते वाह। थे। अरे से तो भाभी, बाबू जी से पूछबै। अरे झूठो नहीं बोलना आता है आपको तो, झूठो नहीं बोलना आता है। हम झूठ अरे नहीं झूठ बजै। कहाँ बोलना आता है? झूठ ऐसे बोलना जाता है जैसे कि देखिए, हम बोल के दिखाते हैं। अरे कहिए ना कि हम मार पीट के बहला दिए हैं बाबू की भीख मांगने के लिए। अब खोखी ऐसा ही होगा, दम फूलेगा यार, दम अरे, फूलेगा। बाबू के हम है, चुप रह, चुप रह। क्या समझते हैं मेरे बाबू का तुम लोग? क्या किया है आप दोनों सब मिल के? बाबू का मार के भगा दिए घर से। आप लोग कहते हैं कि बाबू के गया है घूमने के लिए। कि बुआ के बुआ, एकरा के कहि देलकै जे बुढ़वा के हम सब भगा देलियै मार पीट के घरे से आँ? ए, अहाँके ए, कोई छप्पर ही हो धचिया जाए। के बेटी अरे कौन झूठ कहेगा? साच बोलैत होतै, हमरा घर में आगि लगबै है का? है, चुप रह। आँय? दूसरा को काहे गाली देगा तू? काहे गाली देगा दूसरा के? अयो बुआ। अरे हम अभी आ रहे थे बाहर से तो बाबू के देखे हैं रोड पे बैठ के भीख मांग रहा था। हैं? कितना शर्मिंद वाला बात है, हैं? बाबू भीख मांगे छलै। भाग! वो भी आपने मारे पीटे हैं, घर से बिला दिए हैं दोनों श्याम मिल के। क्या समाते हैं, हैं? हमको पता नहीं चलेगा? हमको सारा बात पता है। आपको नहीं विश्वास हो रहा है तो हम बाबू के लेके आए हैं। बाबू को हम बुलाते हैं। बाबू! बुढ़बा कतऽ से चल गेलै? जाखो राखे साइया मार सके ना कोई, बाल ना बाका कर सके जो जग बैरी हो। अहाँ केतबो बाबू के मारलिए पिटलिए, लेकिन मरले स्वयं भगवान रक्षा करे वाला है, तो बाबू के किछु नहीं कोई बिगाड़ सकैया। हाँ, अहाँ भले घर से बेला देलिए मारि पीट के, लेकिन आइ देखियौ उएह घर में एलिए। हाँ, की बुझै छियै? हाय, बुढ़बा के खेनाइ बेतरे, दवाइ बेतरे, सब चीज बेतरे, यहाँ दुख तकलीफ देलिए। हाँ, कोन चीज के कमी छलै एहि घर में? केकरा ले एते राजपाट राजलकै बुढ़बा? केकरा ले केलकै? हाँ, हमरे दुनू भाई ले। हाँ, आ तब अहाँ सब जब एहि तरहके बात करबै तऽ बुढ़बा कतऽ जाके रहतै? हमर बूढ़ बाप कतऽ जाके रहत? तऽ अहाँके जब माया लग गई बौआ ये, तऽ अहाँ किया नहि बाहर से आके बना के खिबै छलियै या? आँय? हाँ हाँ, हम रखेंगे, रखेंगे अपना बाप के अपना साथे। तऽ रखिए ना। मरतो दम तक साथ नहीं छोड़ेंगे हम। हाँ, तऽ दम समझे कि रखिए। नहीं? एक के शर्त पर बाबू। हाँ बौआ। तू जल्दी से कपड़ा पहिर आ चल हमरा साथे चल। जतेक सारा संपत्ति ह तोहर, जतेक घर घेरारी जमीन जथा ह, सब तू हमरा नाम से कऽ दे। हम तोरा लिख के कागज पर दै छियौ, तोरा मरतो दम तक हम साथ तोरा देबौ। किया भाई भैयारी छियै ना, तऽ आधे के फटवारी के हो कहबे, पूरा लेबे के अहाँके हिम्मत नहीं है? आँय, केन के अहाँ पूरा लिखा लेबै बजैया से? लिखाएंगे नहीं। ना। लिखाएंगे नहीं। अभी कैसे बोलने लगे तुम भाभी? हाँ, जे आधा हिस्सा हमको चाहिए तो काहे नहीं देखे, देखभाल काहे नहीं किए, दुख तकलीफ काहे दिए बुढ़बा के? हाँ? जब जमीन जथा में हिस्सा मांग रहे हैं तो हिस्सा तो आपको मिलना चाहिए ना। आधा के आधा तो देखभाल कर सकते हैं ना यार। देखलिए ना। क्या देखे हैं? अभी मर गेलै ते हमी बना बना के खिबै। हाँ, चुप ये। बौआ रे, बेसी नहीं बात बौआ। अखन तो परदेश से हेबे केला या तोरो मन खराब है तो हमरा जतऽ लऽ जेबै ततऽ लऽ चला बाबू। लेकिन चला, हम कुर्ता एहिठाम कहाँ? नहीं रहबो बाबू रे। कुर्ता कहाँ? कुर्ता पहना। दूरा पर छै बौआ। चला। हाँ। चला। केना केना? हम एबै तऽ खेबै खाना। आँय? चला, हम तोरा जीवन भरि तक साथ देबो। अरे बुढ़ा, कतऽ चला तू। जेतै? आ कुर्ता पहन के चला। अच्छा। गेदाय गेदाय, अगर जे ई बुढ़बा के ले कऽ चलि जेतै तऽ पूरा जमीन जथा लिखा लेतै, आ जमीन जथा लिखा लेतै तऽ हम की करबै? आँय? हमरा तऽ रहैके मुसीबत पड़ि जेतै, के भीख मांगे पड़तै रोड पर। आब की करियै? आँय, ई किछु नहि फुरा रहल है। गेदाय गेदाय। पूरा गाँव खोजलू, कतौ पता नहि लागल हन, कतौ गेलै नहि गेलै से कहाँ मिललै हन बाबू? आँय? अरे बोजर खसुआ मरकी वाला, बाबू अइबो कले आ चलियो गेलै। एलै बाबू? हाँ तऽ नहि। ककरा संगे गेलै? यौ, की कहू। हाँ, कहू ने। चुना लाल के संगे चलि गेलै जमीन जथा लिखै ला। आब अपना सब की करबै? अहाँके खाली लाइन ये नहि मारितियै, नहि एना करितियै। अपना लिख देतै तऽ अपना सब की लेबै से कहू। बजर खसुआ, लिखते लिखते तैसे पहिले चलू, दुनू कोई माफी मांग ले छी बाबू से। सबसे नीक अहाँ कहलहुँ हन, सबसे नीक। चलू, हम पूछा घर मांगै आके छी। कोई बात अथी नहीं। गलती मानि लेबै तऽ की हेतै? बाबू, तू कनिको घबराबा नहि। अरे भले तोहर बड़का बेटा पुतोह साथ छोड़ि देलकौ, लेकिन छोटका बेटा अखन तो जिंदाबाद है। तोरा कोनो चीज के कमी नहीं हो जेबो। बाबूजी। हे हे, रुका। बाबूजी। कतऽ जाइ छऽ बाबू तू? हैं? कतऽ जाइ है? चल बौआ। जाइ है कौन? काका। रजिस्ट्री ऑफिस जाइ छै। हे बौआ, ई तू सारा जमीन जथा हम अपना नाम से करवा लै छियै आ हम अपने बाबू के नहि सेवा बौआ, खर्चा करबै। नहि, हमहूँ देखभाल बात करबै। कहै छी। हमरा शौक नहि छै देखभाल। नहि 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 नहि। नहि नहि नहि। हो गेलै बाबू। हमहूँ हमर कनिया गेले करे। तू तू की बाजबा? तू के बाजबा? कनिया के जे बात- जे बहु कहे से से तू करै छौ। हैं, तें गलती हम केलिए। जन्मदाता। बौआ बौआ, चल। जन्मदाता है तोरा। नहीं, हमरा से हटो, गलती भऽ गेलै। हमरा कोई नहीं। बाबू, हम सब उजड़ जेबै, हम सब। चल बौआ। अरे। ओ भैया। अब जमीन जथा हम नहीं लेबै तैयो खियेबै। बाबू जन्मदाता है से तऽ छै। दुनू भाई के जन्म देने कते पोसि पालि के भरा केलका। कते बड़का सपना देखने छलै कि बेटा सबके बियाह करब, पुतहु सब या सुख देत। अरे ई नहि भऽ गेला, भौजी नहि भऽ गेला पर घरके, हँ ओ नहि नहि कोनो कदर बुझै है बाबूके, लेकिन तू तऽ अपन छह खून, एक खून तोरा तऽ अपना अपना जकाँ करैके चाही। हम एकरे बात पर मान के हमहूँ एना भऽ गेलियै, नहि तऽ हमरा कोन काम आइ जे बाबू कटोरा लऽ के रोड पर भीख मांगै छलै, लोक सब देखैत हेतै की कहैत हेतै? बुड़बक तऽ अपने सबके बनेतै, नहि बनेतै से बाते नहि छै। तब कहक आइ जे हिस्सा लै लए तू तैयार छहक, जमीन जथामे हिस्सा मांगै छहक, आ की बाबूके सेवा कर जा हिस्सा हमरे ना तू मरि जीते तऽ एहिसँ नीक रहितै गे। तोहर बात मानि कऽ बेटा के बात सुनि रहल छी। आँय, हमरा किया उरी बतबै छलऽ? हमरा माथा में अकिल नहि छै तऽ अहाँके अकिल चल तऽ अहाँ हमरा कहाँ समझेलियै? हाँ समझलियै। चुप अहाँ चुनाल बउआ, अहाँ हमरा सब से तऽ- गलती भऽ गेलै बाबू। आइए जनैते अहाँके नैहर में माफ कऽ देते। बाप में है तेनाहिते ससुरो में सासु ससुर बापे माय के दाखिल होइ छै। हाँ, बाबू कऽ धक दे माफ, की करबहक आब? नैहर में 4 दिन का रह, 4 दिन के लेल जाइ छियै, हाँ ससुरा में तऽ रहै छियै 100 दिन। हाँ अरे अरे माता बुड़बक वाला दिमाग भऽ गेल छलै, हमरा माफ कऽ देथिन की कर- बाबूजी। बौआ? आब तऽ बाबूए कहतै कि की करिए। की करिए चुना लाल रे, हमरा लेल तऽ एकटा दाया हाथ अछि एकटा बाया हाथ अछि, एहिके कटै छी तऽ एहिठाम दर्द होइए, एहिके कटै छी तऽ एहिठाम दर्द होइए। रे तू दुनू संतान छै, आ ई जे छै से घरके इज्जत अछि, ई घरके इज्जत अछि तऽ की करबही बौआ? अगर बात समझ गेलै कि नहि हम गलती केलहुँ हँ तऽ माफ कऽ दै छियै, की करबै बौआ, माफ कऽ दै छियै। जहिना भौजी आइ हक हिस्साके लेल केना एलियै दौड़ल पाछे पाछे, जे सबटा जमीन जथा सबटा दियोरके नाम से नहि कऽ दिया, हाँ तहिना सेबो सबमे कोनो तरहके दिक्कत नहि दैतियै तऽ आइ तऽ एते बड़का बात नहि होइतै। हाँ आइ खाइ पियै लए दैतियै बुढ़बाके, रहै लए दैतियै घर दुआर, हाँ चलथिन बाबू, दबाइ बीरो करा दैतियै तऽ आइ तऽ नहि एते बड़का कदम उठेतै। चलू बुआ, चलू घरे चलू। ताहि दुआरे भौजी भैया, हाँ जे गलती करै छला ओ गलती आब से नहि नहि होबाक करबै चाही। आब गलती नहि करबै, जे गलती केलियै से केलियै, आब नहि करबै। हाँ चलथिन बाबूजी। चल चल देख लेलियै दर्शक बंधु अपने सब केहन केहन बेटा पुतोहु सब होइ छै आइ काल्हि गाँव घरमे। हाँ एहन एहन करबाक चाही, एना किनो नहि करबाक चाही। हाँ एक साउसमे के एते दुख तकलीफ देबै तऽ ओ कतऽ जाके रहतै यौ, कतऽ जाके रहतै? हाँ आइ जे घरसँ भगा देबै तऽ ओ कतऽ जेतै, ककरासँ खाय लए मांगतै? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जेहन गलती हमर भौजी आ भैया करै छल ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, एहि तरहके गलती नहि करब।